ए बंसी, पानी लेके आया। आ सुन त, ऊ लोक सब आइलो बजे नहीं से ठाकुर जी, चौधरी जी बुला सके। बंसी जी सर। ऊ बच्चा के ऊ मास्टर साहब सब आयल छै? जी सर, आ गेल सर। बच्चा के लऽ के आयल ने? जी, बच्चा, ओकर परिवार, मास्टर साहब सब आ गेल। अच्छा, सब आयल है? जी सर। ओकरा सबके ओहि रखल बजाबो, बुला ले। ओहो चौधरी जी, नमस्कार। ओ सर, नमस्कार नमस्कार। बैसू बैसू। की हाल सर? ठीक छै सर, बैसल। अपने सबके कृपा छै। जी जी, से तऽ कहऽ पड़लै। आ ठाकुर जी ने? ओ नमस्कार सर, ओ नमस्कार। ठाकुर जी, नमस्कार नमस्कार। ओ ठाकुर जी, की छै? ओहो, की छै? ठीक ठाक। केहन राजनीति केहन चलै छै? ओ की कहबै, नेपाल तऽ बुझबे करै छी कथी पर चलै छै। ओना तऽ नेपाल के राजनीति सबके बुझले बात है। जी। ई अवस्था है, नहीं अवस्था है। ओना सर संगे हमरा मुँह कान से तऽ चिन्है छी, एक बेर परिचय पात्र भऽ जेतै। परिचय पात्र नहि छथिन चौधरी, चौधरी जी। ओहो। बलराम चौधरी। अच्छा अच्छा अच्छा। नाम सुनने हेबै। हाँ हाँ, हम ठाकुर जी। हाँ हाँ, हमहूँ नाम सुनने छी। अरुण ठाकुर। लेकिन जान जान नहि छल। हाँ, डायमंड ज्वेलरी छै ने? या। हाँ हाँ। ओ अपने छै। अच्छा अच्छा अच्छा। ठीक छै। अहाँ दुनू के कृपा छै हमरा सबके। ओ सर जी, देखो कार्य व्यस्तता बेसी छै, बुझलियै? जी जी। तऽ टाइम तऽ हमसब ओ जे बच्चा जे जी, अपने सबके बेसी टाइम नहीं ले। हाँ, जे पोसने छै बच्चा, तकरा बजाओ। बच्चा चलि आयल है। जी। अगर मत बाप मत बाप बाप कथी कहबै, बेचारा ओ पाल पोस के रखने है। हाँ, एते वही दिन बात। जे उ पाल नहीं, नहीं, उ पोसल धन्यवाद के, के पात्र छै। बहुत धन्यवाद के पात्र। एकदम। नहीं ठीक छै, आब पाल पोस के बड़ा कऽ देलकै, बढ़िआँ बात छै, लेकिन ऑफिसर सर, बच्चा हमरा मिलल चाही कोनो भी हालतमे। हम पालऽ पोसऽ के लागि हमरा बच्चा नहीं है। देखू चौधरी जी, ओहिके लागि आब जते शुल्क तिरऽ पड़तै ओकरा हम देबै। हम पालन पोषण जे केलकै, ओ खर्चा भेलै, खर्चा ओ उठेलकै, पालकै पोसलकै, मेहनत केलकै, ओकरा पूरा खर्च देबै लागि तैयार छी हम। ओ चौधरी जी। जी, कहू ना। मतलब तऽ अहाँ तऽ सीधे आबि कऽ थानामे पैसाके घमंड देखबऽ लगलियै। ओ ज्वेलरी चलाबै छी हमहूँ, तऽ हमरो लग कोनो कम पैसा नहि छै। नहि सर, देखियौ आब उचित मूल्य हमहूँ दऽ सकै आब छी। अहाँ जो ज्वेलरी सम्हालै छी, चलाबै छी, तऽ हाँ। ओ तऽ हम बुझै छी। तऽ ई लेकिन बात हमहूँ नहि कहू कि कंपनी हमरे मिलक चाही। हमहूँ कंपनी चलबै छी, फैक्ट्री चलबै छी, हमरो कुछ छै नहि यौ। ई बात है। सर। ई बात हम मान ली। सर। से बात छै नहि यौ। अहाँ वएह तो हमरा सब सरोके बुझल छै जे हमरा बेटा नहि छै, तऽ ओ ओहूके हिसाब से अब हमरा मिल जेतै तऽ ओतबी हमरा बात नहि छै। बहुत बढ़िआँ रहलै। सर, बच्चा छै, बच्चा केना परवरिश हेतै, केना निमन नहीं लोक सर, बनतै? एकेटा बात, बच्चा कोन ठाउँ में गेला से बच्चा के भविष्य नीक होतै? जी। नहीं, अपने सबके जे बोलेली नीक हम से लालन पालन हेतै। नीके लागी बजेने हेबै ने? हाँ सर, कुछो ओहे के सोचे के लागी लागी बजेली ने? हम पहिने ही अहाँके कहने अपने रही। सब एना जे लड़ाई झगड़ा कऽ लै छी, लड़ाई कऽ लेबै नहीं सर, पैसा के जेना बल जेना बात देबै। केलखिन हँ चौधरी जी कि हम जतेक दाम देबै ततेक, जतेक पैसा हमरा दिअ पड़तै देबै, पैसा हमरो लग कमी नहि छै। देखियौ, पालन पोषण हम सोना में खरीद तौल के लिअ सकै छी बच्चा के। तऽ हमहूँ तऽ सोना तऽ पैसा सब हम तौल, हमहूँ तौल सकै छी ने, अहाँ सब कम छी से बात तऽ नहि है। तऽ उहे बात कहली, एहन बात नहि बाजक चाही। ठीक छै, जेकरा लग बच्चा उचित बात होतै, नहि जेकरा मिले ई तऽ आब हम सब निर्णय हम करतै। बढ़िआँ पालन लेकिन अहाँ अपने ठीक कहला छै, से नहि होतै। पहिले पहिले आबऽ दियौ बच्चा के, हम देखै छी। हम हमहूँ हम दुनू के, अहाँ दुनू के इज्जत करै छी, अहूँ के उतना इज्जत नहीं, करै छी। वएह से बात तऽ हम कहलियै। बुझै छी। नहि नहि, हम चौधरी जी के बात पर मात्र हम अपन टिप्पणी के लिए, बुझली ने? हम अपन ई नहीं तऽ हम पालन पोषण नहि कर सकै छी तऽ बात नहि है। जे से छै, पालन पोषण अहाँ अरे, किया नहि कर हमहूँ सकबै? बढ़िआँ परवरिश करबै, जब स्कूल स्कूल बढ़िआँ देबै, घर परिवार बढ़िआँ जकाँ हाँ, रखबै, एके- संस्कार बढ़िआँ देबै। हम एकेटा तऽ बात हम बुझै छी, जब ओ बच्चा जकरा भेटल है, जे अखनी तक पोसि पाबि रहल छै मास्टर साहब, ओ जब पोसि सकैए तऽ हम अहाँ पैसा वाला किया नहि पोसि सकै छी? किया पोसऽ सकै छी। हाँ। लेकिन बच्चा अहूँ कहने छी जे बच्चा हम लेब, हम कहने छी हम लेब, आब हाकिम साहब जे करथिन। नहि नहि, बच्चा तऽ जिनका उचित बुझाए। बच्चा तऽ हाकिम साहब हमरा चाही, ओहिके लागि जते शुल्क देबे पड़े हम देबे के लागि हम तैयार छी। देखू, लेकिन बच्चा हमरा चाही। देखू, ई कहि कऽ हमरा अपमानित नहि करू। नहि नहि, अपना कहली तऽ एके बेर में हम कहि देली कि सोना में हम तोल सकै छी, अपमानित वाला बात अरे, नहीं। सर, हाकिम साहब, एके अहाँ सर, सोना के बात करिए, आब हमहूँ हम हीरा बुझि गेलियै ई बच्चा के की कयल जेतै। हाँ। बात बुझलियै? एहने बात है, बोली लगायल जेतै। हाँ हाँ, लगा। जेकरा में जे ताकत हेतै से ले ले लेतै। लेते, हाँ हाँ हाँ, एकदम सर। सही बात, हाँ हाँ, ले लेते। ठीके छै। टेंशन नहीं होला। बजाओ पहिले बच्चा जे रखने छै, जे पोसने छै, ओकरा बजाओ। अच्छा बंसी, बुलाबो मास्टर साहब के, बुलाओ। हाँ बोलो। हमको ठाकुर जी से कम छे से कहो, हमने कम बेसी हम के पैसा बात- देबे नहीं। सर, अपने अपने कम सब बेसी के हमरा बात सब नहीं छै चौधरी जी। जी जी। सर, हम एकटा बात कहै छी आब सर, कनि नरम जब भऽ जाउ। चौधरी ए, पानी पिया है पहिले, सर सबके पानी दे, पिया। बहुत गरमा गेली अपने सब, ठंडा नहीं, भऽ गेलै। गरमाए वाला गरम वाला बात नहीं। बात पर हमरा बात बच्चा होइ छै। हमरा बच्चा चाही बस एतबे। हम गरम वाला बात नहीं, हम ये लड़ाई अरे बाबा, झगड़ा हमहूँ थोड़े बच्चे के आयल लागी आयल छी चौधरी जी, से बात शांत बुझि रहू। बच्चा तो हमरा चाही भाई। देखियौ सर, बच्चा हमरा सर, चाही, कनि बच्चा हमरा चाही चाही। उ बात ओहि के चाही लागी आ जे- ओहि के लागी हम थाना में आयल छी, नहीं ओहि- तऽ हमरा शौक नहीं है कि मतलब हाकिम साहब लग हम आबि आबि कऽ तारीख ढोइत रहू। नहीं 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 नहीं। ठाकुर जी, पुलिस चौकी से शांत रहू। हाँ, ठीक सब है। काम भऽ हाँ, बुझलियै ठीक ने? चौधरी जी। लेकिन बच्चा हमरा चाही के देख। बच्चा हमरा चाही। देखै छी पहिले बच्चा, हमहूँ आइ 4 बरस के बाद देख रहल छी। सर, एकटा बात आइ हमहूँ देखै छी। हमर एकटा बात मानू, चौधरी जी कैला कहते जे हम एतेक पैसा देली, हमरा दऽ दू। पाइ पर अहाँ सब नहि आबि। आ हम कैला कहबै? अभी। हमर विचार में जे बच्चा पोसने छै उनका पुछियौ जे बच्चा केकरा देबऽ कम चाहै से कम ओकरो तऽ बात बुझे पड़लै ने। हाँ, नहीं, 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 उ जेकरा बच्चा देबऽ चाहतै, बच्चा तेकरे मिलतै। बच्चा हमारा दे ने ठाकुर जी लग। ठीक छै, अहाँके बच्चा देबऽ चाहतै तऽ अहींके मिलतै। हम अहाँ यदि हमरा देबऽ चाहतै तऽ हम लेबै, जे हम पोसबै। जे दाम चौधरी जी, लेतै पानी हम पी देबै। जाउ, पानी पी जाउ। जे दाम लेतै हम देबै, ओ लेकिन चौधरी बच्चा हमरा जी, चाही। सब चीज पैसे पर नहि बिकाइ छै। भऽ गेलै, पानी पियू। मास्टर साहब जे पालल है तऽ उ मास्टर साहब के बच्चा के हाँ हाँ, जल्दी करो, हमारा मीटिंग है कि सर, काम सबके रही, सब व्यस्त है उन्हीं। हाँ। देखियौ ठाकुर जी ओनाहिते नहि आयल छथिन। देखू, ओकरो सरके बहुत- मालूम छै। बहुत पचासो बाजी फोन कॉल केने हेबै, मैसेज केने छियै, अपनो के जते केने छियै ते सरो के केने। कहियो होबे के कहली तऽ कते हमरा लागि टाइम केना तो उपाय लागि जाय, नीक भऽ जाय से सोचे हम। नहि तऽ हम लेकिन- हमर अहाँ अपने हमर हमर तऽ- करब तऽ दिक्कत। सर, प्लीज प्लीज। लेकिन बच्चा हमरा कीप चाही। कीप सर। बच्चा हमरा चाही के शांत रहो। बच्चा कहला हमरा से नहि होतै सर, एकेटा बात आब। नहीं, नहीं। उ जे पोसने छै से बच्चा जेकरा दिए चाहतै। जी जी। की सर, हमर तर्क गलत है? नहीं नहीं, ठीक है। उ जे संपत्ति लले हम देबै, हम बच्चा के हमरा चाही। प्लीज। ओ मास्टर साहब, प्रणाम। नमस्कार नमस्कार मास्टर साहब। ओ नमस्कार नमस्कार। धन्यवाद। ई छै, ई देखू ई। मास्टर साहब, बैसू बैसू। बैसू मास्टर साहब। अपने तऽ ओना हमरा नहि चिन्हैत हेबै, हम ठाकुर जी जे डायमंड ज्वेलरी छै ओ अपने छै। बैसू बैसू। अबे तो हमारे चीज हो भाई, हम चौधरी सर, चौधरी ग्रुप के मालिक हम। बैसू। आओ। बच्चा कहाँ है? बच्चा आयल छै। हाँ, देखियो कितना सुंदर बच्चा छै। बच्चा सर हमरा चाही, बच्चा हमरा ओ चाही। चौधरी जी। बच्चा हमरा चाही, जते पैसा बेटा। होतै वो हम देबै के तैयार छी हम। आओ। जाओ। आओ, अरे वाह! आहा, देखियो कते सुंदर बच्चा छै। चौधरी जी। कथी नाम होबा अहाँके? सुंदर। अच्छा। देखियौ मैथिली ठाकुर। नामो सर अपने बहुत नीक रखने छियै। सर, हमरा हमरा खानदान में जब बच्चा चलि अबै तऽ खानदानो मिल जेतै। नहीं नहीं, थर्ड चेंजो भऽ सकैया, ठाकुर के बदला में चौधरी भऽ सकैया, कोनो भारी बात नहीं छै। उ बात हम बुझै छी। लेकिन जते पैसा होतै तो देबै हम, देबै हम, लेकिन हमरा चाहिए बच्चा की। तऽ अपने जे कहने रहली ने हमरा कि बच्चा के केना पार लगतै, अपने के जे समस्या कर रहल ह, आब दूर भऽ गेल। देखियौ, जे हम कहने रहली ने, दूर दूर आए दुरुस्त आए, आखिर दिन अलै उ, आइ उ दिन चलि आयल जे अपने के ई बच्चा जे पोसने छियै ने, उ बच्चा के गोद लिए वाला, अपना बेटा बनाबे के लागी आइ देखियौ धनार सब ई भऽ गेल ठाकुर जी, ई भऽ गेल चौधरी जी। परिचय तऽ कराइए देने छियै। बात रहि गेलै आपके अथी, ई बच्चा के लेल इहो कहै छथिन कि हम लेब आ इहो सर कहै छथिन हम लेब। नहीं, हम ही लेबै। लेकिन चुप रहो, एक अहाँ कहू कि ई बच्चा केकरा देब? नहीं सर। देखू, एकेटा बात। देखू देखू सर। निर्णय सर पर जाय बच्चा दियौ। हमरा दिअ, जते शुल्क लगतै ओ तिरक हम तैयार छी। हम 20 लाख तक ले देबऽ के लेल तैयार छी बच्चा के हम, खाली ओ हम चौधरी हमरा जी। दिअ। देखू मास्टर साहब, चौधरी जी 20 लाख दै छै ने रे, 20 लाख अहाँके बच्चा के पालन पोषण में खर्च भेल आ 30 लाख रुपया अहाँके लेल, हम 50 लाख रुपया दिए लेल तैयार छी, बच्चा हमरा चाही। 50 लाख के कोन औकात है? ए, हम 1 करोड़ दे सकै छी मास्टर साहब, 1 करोड़ भेल दाम बच्चा के। ओ चौधरी जी 1 करोड़ देतै तऽ मास्टर साहब, हम 5 करोड़ देबे लेल तैयार छी बच्चा के। यौ भेलै मास्टर ने? साहब, कहू। आ बच्चा हमरा मिलक चाही। कहू हम मास्टर दस साहब। 10 करोड़ देब हम। आप ल बच्चा के। कते लेब से कहू। 10 करोड़ देली। देखियौ। बच्चा के लाओ। रे 10 देखल करोड़ जाए कथी? सर। बच्चा के वेट कयल जाए, कनी सोना में हमरो तोल बाजा देल। देल जाए। अरे हम हीरा में तोल देबै, बच्चा के दू। कनी हमरा हमरो बाजा देल जाए। हमरा जरूरी है बच्चा के। एक मिनट, हम कहने छी ने अपने सबके, जी। लास्ट निर्णय मास्टर साहेब के होते नहीं। हाँ, उ हमहूँ मास्टर साहब, ई बात तऽ हमहूँ कहल कहने छली पहिले। जी। अहाँके मनसाय की है से कहू। मास्टर साहब, अहाँ जेकरा बच्चा देबऽ चाहबै तेकरा अहाँ दऽ सकै छी, उ अहाँ पर डिपेंड है। कैला तऽ अहाँ पोसने पालने छी एकरा। देखल जाए सर, ई कोई खिलौना नहीं रह गेलै जे हम बच्चा के पैसा में तोल के बेच ली। ई असंभव बात है। हम बच्चा के दाम नहीं लगा दे, हम बोली नहीं लगा दे। हम बच्चा बेचऽ नहीं आयल छी, हम बच्चा बेचऽ नहीं आयल छी। मास्टर साहब, हम तो एकरा चाहलिए जे एकटा संसार के you व्यक्ति बनो जे हमार नाम रहत। हमारे बच्चा के बेचू? तो मास्टर साहब, अपने के मौका मिलल है ना। नहीं, हम केकरो बोली नहीं सुने लागी चाहे छी, बुझली ना? अहाँके ई हीरा नहीं है से हीरा के अहाँ दाम लगबै छियै। जल्दी होता अहाँके लेल? हमर बेटा कथी हीरा नजर अबै अहाँके से दाम लगा देली? आ अहाँ कथी बड़का कंपनी के मालिक अहाँ होबै, बुझली ना, से हमर बेटा के अहाँ दाम लगावे ला अयलियै? मैडम, बच्चा अपने के सरे जब एकरा लऽ के अलै है, मिललै है, तही टाइम में दर्ता करेने है कि ई बच्चा केकर है से पता लगा दिए गए। आई वो बच्चा हम कहलिए ओकरा कि 7 दिन के लाल अपने राखू की। जी। 7 दिन के बाद फेर आयल गेलिए यहाँ। जी। फेर अपने के 4 साल के मतलब दिलिए। जी। 4 साल के बाद जे आइ हम अपन कह रहल छी अपने के दऽ दियौ, तऽ आइ अहाँके ममता जागि रहल है। सर, कोई भी माय बाप के, कोनो माय बाप एहन कसाई नहीं होता जे पाल पोस के दोसर के जिम्मा बच्चा के लगा दे। नहीं सर, अब हम क्षमा मांगे छी अपने सबसे, हम ई बच्चा नहीं दऽ कते सकै। कष्ट से हमर पति एहि बच्चा के पाले ह, से अहाँ सब की जाने गेली। जौन समय में हमर पति ओहि बच्चा के उठा के अनलक, जे चुट्टी खाइत रहले ह, कुत्ता खाइत रहले ह, सब चीज एहि बच्चा के नोच नोच के खाइत रहलक, तखन तऽ अहाँके हीरा कहाँ रहलक? बड़का हीरा के दुकान वाला आई जनैली बच्चा के दाम लगावेला, और अहाँ चौधरी ग्रुप के अभी छी, और अहाँ के कानून कहाँ रहलक? अखन तक कानून देखाबै छी, तखन तक कानून नहीं रहले। अहाँ केला प्रशासन से मुँह चुप लगबै छी? अहाँ। हम जानी छी ना हमर घरवाला कते बच्चा के लागी हर चीज सहले भाई, 4 वर्ष केतना कैले छथिन से। अखन तऽ हमरा कानून अहाँ देखाबै छी, कानून सिखाबै छी? आ की तखन तऽ कहाँ रहलियै जे बच्चा तखन तऽ फेकल रहलै तखन नहीं? छोड़ू। से पुछियो। माया ममता छोड़ू। छोड़ू, हम बाकी नहीं सरकार देबै। के जे हम नहीं, हम नहीं देबै ई बच्चा, ई हमर नहीं। बच्चा है, हम नहीं दे मास्टर सकै। साहब, सर, अहूँके कहै छी चौधरी सर, हम अहाँके दुनूके विनम्र करै छियै कि अपने सब जे आइ लिअ अयलियै बच्चाके गोद लियला, बच्चाके बेटा बना के रखलक, आइ जे हम देखै छियै तऽ जेना हमरा भऽ रहल है तेना अहूँ सबके भऽ रहल है। जी जी बिल्कुल। आइ मास्टर साहबके जे मर्म देखै छियै, मैडम जीके जे प्यार देखलियै, एहिसँ हम चाहै छियै कि बच्चा एकरे सब जो है। एकदम। हाँ, हम नहीं दे सकै छी बच्चा। मास्टर साहब के देख के और मैडम जी के देख के देखियो, कहावत है, जाको रह के साइया मार सके न कोई। देखो हाकिम साहब, वास्तव में एहिसँ पहिले हमहूँ बुझै छलियै जे पैसा से हरेक चीज खरीदल जा सके, लेकिन मास्टर साहबके आ उनका पत्नीके आइ देख कऽ हमरा बुझायल जे पैसा से खरीदला से माया प्रेम नहीं खरीद सके। नहीं खरीद सकी, बिल्कुल सही कल ठाकुर जी। हम गलत छली जी। जे ई सोचै छली जे पैसा से हरेक चीज खरीदा सके। हे। ताहि दुआरे कहब हाकिम साहब जे मास्टर साहब जब बच्चाके पोसऽ चाहै छै तऽ हमसब स्वागत कऽ रहल छी जी। हुनका जी जी एकदम। जे अपने पोसू, भले सहयोग बल्कि ऊपर से सहयोग करू। जे करऽ पड़तै हम सहयोग करबै। हमरो ओर से जते सहयोग होतै हम करबै मास्टर साहब। ओकरा मास्टर पढ़ाई साहब। लिखाई के लागी, पढ़ाई लिखाई के लागी जे करऽ के पड़तै हमसब सहयोग करब, लेकिन अपने अहाँ सब महान छी। जी। धन्य छी। नहीं, जय धन्य धन्य अहाँ तऽ अपने छी मास्टर साहब। कऽ देली। अपने छियै धन्य। धन्य अहाँ छी जे जे एकरा एहन जीवन बच्चा के- देलियै। ई बच्चा यदि अपने गोद नहीं लेने रहते, ई बच्चा के हालत की रहते, से आइ अपने आँखि खोलि देलियै, समाज के आँखि खोलि देलियै अपने। सीखऽ पड़तै अहाँ से ई बात। मास्टर साहब, यो हम तऽ एकेटा बात कहब, लोक काशी जाइ छै, प्रयाग जाइ छै धर्म करे लेल, लेकिन हम तऽ बुझै छी जे सबसे बड़का धर्म अहाँ के लिए, अहाँ सन धर्म करे वाला एहि दुनिया में शायदे हेतै। बहुत महान छी अपने मास्टर साहब, बहुत महान। वाह, सो क्यूट बहुत यार। महान छी। चलू आब एहि सर, बच्चा के तऽ हम राखि सकै छी। एकदम। की नाम रखलियै सर अपने? जे मिथुन प्रोसेस ना? करऽ पड़तै से करियौ, आ बच्चा के ओकरा राखऽ के अथी दऽ अधिकार दियौ। दऽ दियौ। सर अपने सब बड़ी सहयोगे करऽ ला चाहै छियै तऽ एकरा पढ़ाई लिखाई में सब सहयोग चीज कऽ हम दियौ। सब सहयोग कऽ सब चीज देबै। देबै, हमहूँ सब देबै। खाली एकटा अहाँ कागजी प्रोसेस कऽ दियौ जे बच्चा ओ राखि सकै। ठीक है, ठीक है, हम कऽ दै छी। अथी बंसी, ओ जे कागज सब हँ से तैयारी कऽ के सही छाप करा दे। हाँ। अपन बच्चा जीवन लगा दियौ बच्चा के। ल सर। जी, अहाँ दोसरो दिन आबि कऽ कागज पत्र प्रोसेस कर करा भऽ लेब, जेतै, भऽ जेतै। बुझलियै? लऽ जायब। हम अपने सबसे अनुरोध करब। जी जी, नहि हमर नंबर लऽ लिअ, बुझलियै? जे समाज में एहन काम नहीं हुए, समाज में कोई अपन लाल के एना नहीं फेंके, आ जो फेंके देलकै तो वही लाल के एकटा हीरा जी का मान के पालन पोषण करू। जे आई हमरा परिवार के एहन अवस्था भऽ गेल छलै जे ई बच्चा जान बचेलकै, ई बच्चा जाके जान बचेलकै। पूरा शरीर एकरा मालिश कऽ कऽ विक्स लगा कऽ बुखार से मरै छलैया, ओहन अवस्था में ई बच्चा एकरा अथी केलकै। जी। कहनामे नहि छै, बच्चा भगवान के रूप होइ छै। एकदम ई बात अहाँ प्रमाणित कऽ देलियै सर। ई हमर कार्ड राखि लिअ, जहिया भी कोनो चीज के जरूरी पड़ि जेतै हम सहयोग करऽ के लेल तैयार छी। हमरा फोन करब, हम जे है से अहाँके जते सहयोग करऽ पड़तै करबै। 10 लाख 20 लाख कहियो टेंशन नहि लेब, लेकिन एकरा नीक से ई पालन पोषण ई करब। बच्चा सर जिम्मा में हमरा यही, लेकिन ई बच्चा समाज के है। हम एके एकदम। शब्द में कहब, ई बच्चा हमर नहीं, ई बच्चा समाज के है। ई पूरा समाज मिलके ई बच्चा के काल्हि एहन भविष्य कऽ दियौ ताकि ये समाज के नाम रहे। लिअ, प्रणाम। जी प्रणाम। प्रणाम। चल। अच्छा सर, तऽ बैठू। देखलियै सर, कहनाम एगो आरो छै, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। एकदम सही ई बात। बात देखियौ, अपने सोचलियै एते में लेबै, अहाँ कहली जोखि देबै, वएह बात तऽ लेकिन कहलियै। ओकर नसीब में रहली जतऽ ओते ही। उहे से कहै छी ने जे विधाता के खेल बहुत अजीब है। है ना, वैसे नहीं माया प्रेम जे होइ छै ने, पैसा से तोड़ल नहि जाइ छै। जी चौधरी जी, दुख नहि करब, अहाँके बात पर हम बाजि देली। नहि नहि, कोनो दुख नहि लागल। हाँ। हमरो अगर बात से बुरा लागल तऽ क्षमा नहि मांगै नहि छी। कोनो बात, एहने होइ छै आवेश में। हाँ, नहि कोनो बात। सर तऽ ल सर, विदा दिअ, हमरो सब कार्य व्यवस्था छै। हमहूँ व्यस्ते छी सर, चुनाव लागल है हमरो। हेतै सर। चल बंसी, गाड़ी निकाल।